छै ये अंगना में मैया ये निकलू नहीं ये 4 दिन से खाना नहीं खेने छियै ये निकलू नहीं ये केहन लोग सब छै कोई अंगनो में नहीं नजर आबै छै ये कोई तो आउ ये कोई छै अंगना में आइ तऽ हमर दिने खराब छै कनियो कुछो नहि भेल छै 2 किलो चाउर नहि भेल छै छी एहन नीक बनि के आयल छियै सुन्दर सुन्दर बनि के आयल छै कनि नीकसँ दैतियै कनि देखियो के दैतियै छी कोई छियै ये कोई निकलू नहीं हमर बच्चा 3 दिन से खाना नहीं खेना छै ये हे भगवान तू हम बोल ना गे दाई कुछ होगे बोल ना गे लागे जेना घर के अंगना लोग सब मरि तरि गेलै की सुनबो नहि करै छै ये कोई छियै ये कोई छियै ये है ये निकलू ना ये गौ बाबू गौ कतऽ चलि एलियै गौ बाप रे बाप के छियै जे दुआरि पर आके एते हल्ला करै छै गेल रहियै मूड बना के सुतेला सुतो ला नहि दै छै एते चे चे करै छै के छियै दुआरि पर आबू नहीं है गौ बाबू गौ बाबू के छियै कथि ला एते हल्ला करै एते छियै हल्ला करलू अहाँ के बाप रे बाप कोई नहीं है की अंगना में ही है हमही छियै, की करै छियै? एते देर में तो भगवान ऊपर से नीचा चलि एतियै एते जे हल्ला करलियै से 10 बार हल्ला करली बुझलियै एलियै कि सुनलियै नहि एलियै कथि ला हल्ला करै छै से कहू ना हमरा बाप रे कते बाजै छै ई आबि के। एहन गर्मी में एहन टीना वाला घर में अहाँके एते नींद चलि आबैया हे भगवान हे हम ओ सब नहीं जानै छियै हमर बच्चा 3 दिन से नहीं खेना छै हम 4 दिन से नहीं खेना छियै बुझलियै बुझलियै तऽ हम की करू से कहू ना हमरा हम कथी करू के छियै से पहिले हमरा कहू ना तब ओते बाद हम बात में हमरा समझायब बाद में के छियै हां के छियै हम मांग मंगनिया चंगनिया छी बुझलियै हम मांग के खाइ छियै मंगनिया छियै हां एते सुंदर भए के एते नीक कपड़ा लगा के भीख मांगै छी हां एकदम लाज सही नहि बाजलियै लागै छौ? एकदम सही बाजलियै हम भीख मांगै छी बुझलियै गो कथी ला हे गो गो बाबू गे ना किया करै एते छियै सुंदर भए के हम तऽ कपड़ा देखै छी हम तऽ हमर कपड़ा कपड़ा किया छुबै छियै? सुनू ना ई हमर स्टाइल छै भीख मांगे बुझलियै स्टाइल छै ओते बढ़िया देह हाथ देने छौ भगवान शरीर देने छौ हाथ गोड़ देने छौ आ बचल के भीख मांगे छै लाज नहि लागै छौ तोरा कथी के लाज लागै छै तोर छीन के खाइ छौ जे लाज लागतै छीन के हमरा नहि खाइ छै कमा के खेबी तऽ नहि हेतै तोरा नहीं ई हमर सबके खानदान में छै कि भीख मांग मांग खाय पड़ै छै बुझलियै हे अहाँ भगवान जो तोर खानदान के लोग छै तू करबी भीखे मांगबी लाज नहि लागै छौ तोरा आ सब मांगे छै तऽ हमरा माजे मांगे में कथी के लाज हे भगवान जो चुल्लू भर पानि में डूबि के मरि जो लाज नहि लागै छौ एको रति हे छियै छियै भगवान, खाय ला देबै काम बैठा के करै छी। खिएबै से नहि हेतै कनि मनि चाउर ताउर दे के खिएबै पैसा से देबै से कथी नहि ला हेतै कर्जा खेने छौ तोरा जम खिएबो हे my गे एते नीक हाथ टांग देने छै भीख भगवान मांगे के दै छै ना तऽ धर्मे होइ छै बुझलियै अहाँ बेसी नहि बाजू की भीख मंगनी नहि दै के होइ मन छै। यऽ तऽ नहि दू जे लूंग ला ला अथी होइ छै नंगरा टंगरा होइ छै ओकरा दै छै तऽ कनि अथियो होइ छै आ तोरा सबके हाथ गोड़ बाली के की दए के की हेतै नंगरा टेंगरा के दै छै तऽ आरो तोर जल्दी और एहन लोग के रहै छै देना से। चाही अरे मरि मरि के जेबै भीख मांगे उ लै से नीक नहि लेबै से नीक एहन ले लै छियै तऽ अहाँके बाप दूओ रे, देब लाज कर बुझलियै ले, लाज कर नहि ले, होइ छै एहन लाज बात ताज हमरा करै देबै छी। तऽ दू नहि देबै तऽ नहि नहि छै हमरा पास देखो कुछो, बेटियो जो कहैया हाथ दे दए दे कऽ। कहैया दादा के देबै की? ओकरो भीख मंगी बनाब छै कते सुंदर बच्चा छै देखी लाज नहि लागै छै नहि लागै छै लाज ताज देबै हमरा नहि छै कुछो हमरा लग जे देबो हट जो। केहन तोरा मंगी छै गो बाबू गो एते सुंदर भाई के लाज शरम नहि लागै छै कोनो गत्तर में नहि लागै कमेबी छै। धमेबी तब अथी करबी हमर खानदान में कोई कमेबे नहि करै छै कते सुनबै छियै दिमाग खराब यऽ की अहाँके हमर किया दिमाग खराब तोर दिमाग खराब छौ कि कोन भीख अंगना मांगने में कुर्सी चलिए पर चले डर नहीं है कोई यहीं जाइ छियै हमही जाइ आँय? छियै, नहि छै एते बड़का एते सुंदर जींस पैंट पहिनने छियै अखन दै में अहाँके कहू ने घर में कुछो नहीं है खाय में ललाई छियै सब कहू ने अहाँ कुछ छै, सब लेकिन कुछो तोरा नहीं नहि है देबो, तोरा बुझाइ नहि छै देबो। कुछ नहीं है तोरा नहि पूरा देबो, कंजूस छियै अहाँ कंजूस नहीं कहीं के भने कंजूस छी तू मक्खी तो ना चूस कमा कहीं के के खाइए भीख मांग के खाइ छी लाज शरम नहि छै कोनो नहीं है छै लाज शरम क्या बार कहब अहाँके हीरोइन बनि के अहीं के लाज घुमै शरम ला मारिए आइ छौ। दै में घर में नहीं है कुछो तेरा नहीं दे रहल ई छियै हीरोइन भाई के बनि के घुमै ला आइ छौ देखा नहि घुरै छी हाँ देखबै छियै अहीं के कपड़ा पहिनने छियै देखबैत रहबै देखबै छियै, कहै हमर छै कपड़ा कि पहिनै छै। देखी ने देख के भीख मन नहि तऽ मांगै 10 टा छै, बात अपन कहैत रहै छै स्टैंडर्ड बनि के घुमै छै घुमै भीख अहाँके की मांगै छै, जाइया लाज नहि लागै हे छौ छी कते बाजै छै मोगी कते तऽ बाजै दिमाग छै, खराब जो- my नहि अहाँके नहि छै my जो तू देबै तऽ दू नहि देबै तऽ नहि दू कहू चुपचाप नहि देबो हम जो कमा के खाइए हे एना जो लोक तोरा नहि हाथ दै छै। लोग बहुते छै तोरा हाँ, अंगना जो, बहुते छै जाइ छै जो, दोसर अंगना मांगबै जो दोसर हाँ अंगना जो जो जो, जो भाग जो, एतऽ से। भाग, भाग। बात करै छी दिमाग खराब करि के रखि देने। कोई अंगना में चलि एलियै एहन सम्पत्ति में जकरा आगि लागे ई घर गलि जाय बजर खसुनिया के जींस पैंट वाली के जींस फाटि जाय दिमाग खराब मूड खराब करि देलकै हमर एहन सुन्दर बनि के आयल छै लोक देखियो ककरो भीख दै छै कि टल लंगड़ा लुला के दए के की होइ छै दै छै ओकरो दै छै हमसब कहलियै बहन भीख मांगै सबके घिन करैत रहै छै तोरा स्टैंड कपड़ा पहिन के एलहुँ स्टैंड बनि के एलहुँ आँय छी कहै छै कि ओजर खसो एकरा दिमाग खराब जींस वाली के भेस्ट वाली के कतऽ कहाँ से आयल रहै छै टीना घरमे जींस पैंट पहिरने छै स्टाइल धरै छै धए के चल बेटी चल दोसर अंगनामे जाइ छी चल बाप रे बाप देखे में कते सुंदर छलै कते नीक कपड़ा लगेने छलै लिपस्टिक लगेने छलै एते सुंदर बच्चा लेने छलै आ भीख मांगै छलै देखो के आश्चर्य लागै छै जे भिखमंगनी रहे कि बच्चा चोरनी रहे की रहे नहीं रहे भगवान जाने। हमरा त टेंशन में दए के चलि गेलै। मर कोन महान व्यक्ति कहाँ एते बड़का वर्णन कए रहल छै की बात? चल एलियै। कतऽ गेल छलियै यौ? कतऽ गेल छलियै? घुमै लए गेल छलियै। हे एकटा बात जानै छियै, अखन एकटा भिखमंगनी आयल छलै बुझलियै। भिखमंगनी? हाँ भिखमंगनी, एते सुंदर कपड़ा लगेने रहे, लिपस्टिक लगेने रहे। सुंदर कपड़ा लगेने रहे, बड़ सुंदर लागे छलै भिखमंगनी। हाँ हे बात सुनू ने पहिले तब हँसब हे हे करै छियै। एते सुंदर बच्चा लेने रहे, ओकर बच्चा रहे कि नहीं रहे भगवान जाने। आ भीख मांगैत रहे बुझलियै। हमरा तऽ लागै छै बच्चा चोरनी रहे कि की। अच्छा भीख देलियै कि नहीं? नहीं देलियै हम। आरो तोरी आरो तोरी की कोई बच्चा चोरनी रहे किछो रहे नहीं रहे, अहाँके दरवाजा भेले की छले नहीं छले, अहाँके कोन रूप में भगवान आबै छै अहाँके था नहीं है? अहाँ कुछ देना चाही ने? हम नहीं देलियै। मतलब पूरा तो टेंशन सोच में पड़ गेल छी। बहुत सुंदर रहे, बड़ सुंदर रहे बच्चा तो और सुंदर रहे, ओकर बच्चा रहे कि नहीं रहे भगवान जाने। एकर मतलब छै हम गलती करलियै की भिखमंगनी ने कुछ छले, लेकिन अहाँ केहन आदमी छियै नहीं तो ओकरा कुछ नहीं दए के अहाँ पठा देलियै, कोनो गैरे तोरो दए के पठेलियै केना? बहुते कुछ बाजि देलियै। अरे बाप राम राम राम, अहाँके कल्याण नहि है? कोनो माथे गेलै? ना माथे गेलै। इहो ना माथे गेलै? अहाँ कतऽ चललियै? अच्छा रुकू ने, कतऽ जाइ छियै अहाँ? जे छै ने हमरा श्राप लगेबै बुझा पड़ै छै। बात इएह सब दए के बर्बाद भेल छै। बाप रे बाप, ई मोटकी के घर से निकली मूडे खराब भए गेलै, दिमाग खराब। बुझबे ने करै छै हम सब मांगि मांगि के खाइ छी कहि के। की देखलक नहि देखलक हमरा में। ई घर में जाइ छियै, ई घर में पक्के कुछो देतै की बेटी? चल चल चल। कोइ छियै घर में? कोइ छै? यै निकलियो नहीं हो। की भेल? ए हम मांगि के खाइ छियै की? कंचौर दए देबै कुछो देबै तऽ दू ने, पैसे देबै तऽ पैसे दू ने। ठीक छै बैसू। आहा कते नीक से कहै छै बैसू। ले बैसू। केहन बोरा देलियै ये? लिअ ने बैस रहू की हेतै। अच्छा ठीक छै बैस रहै छी, रुकू हम ई बोरा लए लै छी। ठीक छै। अहाँके ओ बोरा फाटल चिटल यऽ की? लिअ। हमहूँ गरीबे छियै। नहि नहि अहाँके दिल बहुत बड़का यऽ, बैठेला देलियै कते बड़का बात भए गेलै। लिअ बैसू दै छी। बैठ बेटा, दू ने। आ बैठ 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 बैठ। लिअ कथीमे लेबै? ओहो पहिले से तैयार के रखने छियै? नहि छलै ई काटले रहियै। देखै छियै ने ओहि अंगना से हमरा साड़ियो देलकै, हम कते खुश छियै। आइ तऽ हमर बस एकेटा अंगना नहि नीक रहै, ओहि बगल वाली अंगना में एकटा मोटकी छोड़ी निकलल है। झाइते बात सुनेलक नहि कहू अहाँ हमरा। दू न एहिमे दू न एहिमे दए दा। एते एकटा झोलामे दए दियौ ने। एहिमे बहुते रंगके सामान छै। देखै छी परी कते नीक नीक लोग होइ छै, कोइ खराब होइ छै तऽ कोइ नीको होइ छै। नहि भेटल यऽ? एना सुनू नहि भेटल तऽ एहिमे दए दू ने। अहूँके कते परेशान करब, एकटा दै छियै ऊपरसँ हम एते बहानाबाजी करै छियै, हमरा नीक नहि लागै छै। दू आहा हा भगवान अहाँके बहुत भला करी। अहाँके बौआ छी? कते सुंदर बौआ छै, हर बौआके कुछो ना है। ओ सब दियौ ने, दही लए आनै छियै ने। भगवान अहाँके बड़ भला करत। एहन टूटल फूटल घर यऽ तैयो हमरा एते चीज दै छी, अहाँके बहुत भला हैत। भगवान करे अहाँके घरमे कहियो अन्नके कमी नहि है। धन्यवाद। की ठीक छै लिअ बौआ। अहाँके की चाही? हमरा भेट गेल, हम जाइ छियौ, बाय बाय। चल बेटी चल। आहा भगवान हमरा एहने एहने अंगनामे भेजैत रहै तऽ हमरा कते भए जेतै सामान, मांगैयो ने पड़तै बेसी। चल बाप रे बाप, बुलैत बुलैत टांग दुखा गेलै। गाम ओहि गाम, एहि टोल ओहि टोल, ई अंगना ओहि अंगना, बाप रे बाप। कुछो देबै? आरो इएह छियै? कथी इएह छियै? बाप वास्तवमे जते कहने छलै ओहूसँ बढ़िआँ छियै। कथी कहने छलै? हम भीख मांगै छियै की बाजै छियै? जान न पहचान में तेरी मेहमान। ले कुर्सी पर बैठू। कुर्सी पर बैठू? अच्छा ठीक छै धन्यवाद, बैठ जाइ छियै। हँसै छी कथी ला? हँसै छै एहि दुआरे जहाँके जितना अपमान होइ छै ओहिठिना समानो रहै छै, जितना दुःख रहै छै ने बगलमे सुखो रहै छै। तऽ अहाँके जे छै कतहुसँ अपमान भेलै ने अहाँके? कतऽसँ अपमान भेलै हमरा? नहि यौ कते सुन्दर, हम तऽ की कहै छै दालि ने आलू भिंडी के तरकारी देलक हमरा, एकटा अंगनामे साड़ी देलक हमरा। कथी कहै छियै हमरा अपमान भेलै? हाँ लेकिन एकटा अंगना छलै, एकटा मोटकी निकलल रहे पैंट भेस्ट लगा के, हम तो ओकरा एते शराबी नहीं पूछू दिमाग खराब करै छै आयल छै यार मजबूरी में मांगे आयल छियै आइयो कि जे हाथ हाथ टांग तोड़वा लिए मांगे के लागी हमर खानदान में सब कोई मांग मांग खाय छै त मांग मांगे के खेबै न। सुंदर अति सुंदर अहाँ के बच्चा बुझलिए धन्यवाद। बाप रे बाप रे बाप रे जते हमरा कहने छले जते हम सुनने छलिए बहुत कम अहाँ के गाड़ी में के कहलके कथी कहलक अहाँ के कोई अहाँ के अपमान केने छल ने? हाँ एकेटा करना रहे मोटकी करना रहे एकटा वो मोटकी केने छल ना? हाँ मोटकी करना रहे। देखियो दुनिया में ई पांचोटा उंगली जे छै एक रंग जना नहीं है तेना आदमियो सब एक रंग नहीं है बुझलिए ने। कोनोटा अहाँ जब निकललिए कहे के मतलब तो अहाँ के जे छै से मतलब कोनो ना दुख कोनो ना सुख कोनो ना किछो कोनो ना कुछो ना ना से बात अहाँ एकदम बिल्कुल सही कहले। हम दुनिया घुमै छियै सगठो घुमै छियै सब रंग के लोग सही बताओ जे मतलब अपने एहन सुंदर भए गेल ई सब कथी ले करै छियै? हमर खानदाने करै छै तैला हम करै छियै। अहाँ के एना किया बाजै छियै जेना ओ बाजै छलै? अहाँ के बाबूजी अछि कि ने? नहीं छथि। की भेल मरि गेल? हाँ। माइयो मरि गेल? हाँ। अरे अहाँ से गेल छी दुनिया में? हाँ। ए हिनकर पिताजी? पिताजी भागि गेल छोड़ छाड़ के। अरे बाप रे अहाँ अकेले छियै? हाँ। सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर नहीं कहू देबै कुछो तऽ दियौ न भूख लागल छै घर जेबै अवश्य। हाँ अवश्य पंडित जी का अखन हम लाबै करै छै बाबू को रामलाल जी बड़का पंडा छियै अवश्य अति सुंदर। आहा सुंदर अति सुंदर आहा जेहन अहाँ छियै अहाँ से कतेक गुना बढ़िया अहाँ के बच्चा है। आहा सब कहै छै जतऽ जतऽ भीख मांगे जाइ छै सब सब कहै छै। लेकिन वास्तव में अहाँ भिखमंगा जकाँ नहि लगै छियै ने भिखमंगी किया नाम लिखल होना चाही कि हम भिखमंगी छियै। अहाँ सुंदर छी। हे भगवान अहाँ के और कुछ चाही? भए गेलै एकटा देलियै भए गेलै दालि चाउर दू न आओ न भीतर में देखू न केना की छै भीतर में कथी लाबै बाहर में दू न। अरे आओ न सब तो बाहरे में दी अहाँ हम भीतर में दी छौ। आओ अरे की देखै छियै न ओने आओ न दै के मन त भीतरे से बाहर में आनि के दू सब भीतर से बाहर में आनि के दै छी भीतर नहीं ले जाइ छी। अहाँ आओ न एक दे नहीं आब कथी लेनी अहाँ हमरा बाहर आनि के दू। हाँ भिखमंगी नजर आय बेवकूफ नहीं छी हम बुझलियै। तऽ अहाँके के कहलक जे अहाँ बेवकूफ छी? अहाँ मांगि चांगि के खाइ छी अहाँ तऽ महान छी तऽ अहाँके बेवकूफ के कहलक? तऽ भीतर किया बोलबै? अरे हमर कुटी में चलू ने अहाँके भूख लगल चलू कुटी में भूख लगल ने बैठा के खियाब अहाँके। या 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 देबै यौ कुछो बैठल छियै। की कहू अहाँके अहाँके दुख जे छै ने देख के जे छै हमरा सहल नहि जाइ छै अहाँके देख के हमरा रहलो नहि जाइ छै। जब ई दुख सदा के लेल यदि बाँटि ली हम तऽ केना हेतै बात? कोना हेतै कोना हेतै? नीक हेतै बहुते नीक हेतै। कथी करबै अहाँ? बहुते नीक हेतै ने? हाँ बहुते नीक हेतै। हाँ आउ एकदम भीतर चलू। की कहै छी चलू तऽ झोला उठबै दिअ बड़ भारी भए गेलै बाप रे बाप। चल छोड़ू ना हाथ छोड़ू ना चल बेटी आब। आज एउटा परागो तरागो खा लो खाओ। बाप रे बाप भैया तो बड़ा रसलीला में भिड़ल छै के की महिला अपना गांव के तो नहीं छियै कोई दर दर भटकै वोल्टेज वाली भौजी के कहऽ पड़तै बोलबऽ पड़तै वोल्टेज यहाँ के कल्याण भाई ई दुकान है की साचे साचे में त कदी झूठो अहाँ के जे छै भैया के लीला देखबै तऽ कुछ अहाँ के बहिन तहिन नहि ने गेलियै? नहीं नहीं एहिठाम से देख लिअ पहिले चुपे चाप देखियौ ओतऽ की भए रहल छै। चलू ने समझाबियौ ने। एहन सुंदर हाथ की भए रहल छै? हैं अहाँ से पूछै छी की भए रहल छै? यौ हैं वएह छियै मोटकी अयो वएह छियै भिखारी स्टैंडर्ड भिखारी देखै छियै हीरोइन भिखारी के जोगे तू तू चुप तू आब पता चलल ना सुनू ना ओकरा अहाँ की कहै छी? तू हमरा से कतला बाजै छै लबर लबर के बीच में तऽ बजबे ने करतै। एकरा एकरा कहियो ने एकरा की करै छै? दुकान खोलि देलियै कि अथी लीला के घर खोलि देलियै। तरीका अपमान के लिए सम्मान कए रहल छै ने सम्मान कए रहल छियै उ हमरा अपमान कर के लिए त सम्मान कर दुकान बिल्टा के सम्मान कर रहल य ताकै छी कि भौजी ई एना सुधरत एना सुधरत की करियै बोल त देवर जी अहीं बोल त हम की करियै हम कट चेप दिए का उजार न दियो बाबरी देखियो त बूढ़ो बाबरी देखियो त हां दियो न ए अब कथि करियै कथि करियै की भेलै तू एहना मानै छै त एहना जकरा हम घर से भगलियै दुकान में बैठा के फ्रूटी पियाबे फ्रूटी पियाबे फ्रूटी निकलो ई कथि निकलू निकलू हे घर में आबि के बैठबै। हां घर छियै कहाँ जाइ छियै आ घर में आबि के बैठबै? हम घुसलु छुआ छूत के एको भेव आबै छै चप्पल हम घुसलु मुंह लगाबू त बड़ी मुंह लगा ए तू जबै त से जेबे करब ना भैया के बोलो एठा भैया के बोलो भैया के कत भागल सबटा के मर्द बिगाड़ लेली मर्द बिगाड़ लेली तू नहीं बोले जे हाथ राख ले ओए नहीं करू एकरा लाउ कत भाग ले मुंसा ई सन के नहीं की सन के नहीं है ई एकटा कहू त ई सन के नहीं है हां मनुष्य छै कि नहीं छै जानवर छै थुक्का छै चबा बुरवाने अहाँ जे छै से थुक फेकै छै की सोच अहाँ एलियै पहाड़ कता से देखो त कते सुंदर बच्चा छै केहन सुंदर ई छै अहाँ के अहाँ के छै जे मतलब थु थु करै छै हां ए आ मुंह बंद कर ले हां की थु मुंह बंद करके तू चाप रहो ए तू जो तक कथी जेतू ए हां तो चलू ना ए तू चल निकल तो हे बक तेरा वो के बात है ना नहीं करू ना का करे मारे जे पागल सब कहीं के जाना जाना ओने माथा जाना बड बुझाय का ए ए सुनो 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 कथी सुनो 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 अहाँ छुतर अहाँ के घरवाली छुतर हम मिला रहा दिमाग खराब कर हमरा सुनू ना सुनू पागल सब हम भीख मांगी सब भीख मांग भिखारी क्या लड़ैत रहे दिमाग खराब कर दै छै चल चल बेटी चल हमरा घर से कोई आदमी उदास भए गेल जेतै कहै के मतलब अपमान भए गेल जेतै कहै के की कहल तो भौजियो के कहै छुधरनी तोरो कहै छुधर एकरो छुतर गलका हमरो छुतर गलका कामे तेहने करै छै सुधरनी का नहीं कहता बड़ा नीक काम करै छला कते नीक आदमी छलै कहत ला जा भौजी नीक आदमी ला जा बाप एहने एहने आदमी सब समाज में घिना गेल छै।